समझ यौ समझ। हाँ। चलू ना मरबा पे खाना लागल है, दुनू आदमी खा लिया ने। खाना की खायब यौ? जे गछने छियै से पूर्ति करबै तब हम खाना खायब। अरे गछने छी पूर्ति करब करब, हम कहाँ मना करै छी? जे कहाँ अबै छी? बसियाइ छै से लसियाइ छै, हमरा अखन पूर्ति करू। हेतै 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 समझ, पहिले खाना खा लिया सब पूर्ति हेतै। अहाँ धीरज राखू। हम खाने खा लेबै, अहाँ दबै थोड़े। कभी हेतै 1 साल में 2 साल में से हम मानब यौ। बाबू कहि दहक जब तक हमरा घर ही नहीं देते, हाँ। टाइटन कंपनी के एगो चेन नहीं देते बनवा के आ एगो साइकिल, ई 3 गो चीज जब तक नहीं देते तब तक हम नहीं खेबे। इएह तऽ उजत भऽ रहल छै। हाँ, कहि दहक। एगो घड़ी, एगो चेन, एगो साइकिल, ई तीनू चीज चाही। तीनू चीज हमरा भी चाही। अच्छा समझ गेलहुँ, एगो घड़ी, एगो साइकिल, एगो चेन। हाँ, हाँ। तऽ चेन हम फोन कऽ देबै सोनार के, ओ बनवा देतै, बुझलियै? आ रहि गेलै घड़ी साइकिल के, हाँ। अभी हम व्यवस्था कऽ दै छी, ला दै छी, हम ला दै छी, मंगवा दै तऽ छी। चेन कहिया देबै? देखो सोनार के फोन करबै, ऑर्डर देबै, ओ बनेतै, आ हाँ। बनि जेतै तऽ हम अहाँके फोन दऽ देब। चलू ना दुल्हा जे आबि गेल छै। कथी के खचबच खचबच भऽ रहल है? दुल्हा सरकार खेते नहीं किए रूसल छथि। किया रुसल छा? कहे कि घड़ी साइकिल चेन हमरा दिया तहन खाना खायब। गदाई गदाई। आइयो बेटा कते पढ़ल या जे घड़ी आ चेन ले? तऽ लेतै ने, है लै के हक बनै छै आ गछने छै तऽ नहि लेतै। अच्छा हक बनै छै। बड़ जे ई फरफराइ छै तेहन गारि नहि दै छियै कि बुढ़वा जे छै उठि कऽ एतऽ से भागि नहि गेल तऽ फेर की? हमरा तोरा अथी होइया से गारि से अथी होइया। तऽ कथी तऽ? है, हम भागि जाउ। पटरा के भगथिन। अहाँ कते पढ़ल लिखल छी बताउ यौ दुल्हा, अहाँ कते पढ़ल लिखल छी बताउ यौ दुल्हा, नहि छपाउ यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाउ यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाउ यौ दुल्हा, अहाँ कते पढ़ल लिखल छी बताउ यौ दुल्हा, नहि छपाउ यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाउ यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाउ यौ दुल्हा। माए अहाँके अच्छे गामक कुजरनी, माए अहाँके अच्छे गामक कुजरनी, कैसे बात करती है? बहिन अहाँके अच्छे गामक पानि भरनी। देखे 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 ये बात नहीं बोली। अहाँके एहन एहन बात बाजै छियै। पानि भरनी। गैर सुनिए ना नयन ठाव यौ दुल्हा, गैर सुनिए ना नयन ठाव यौ दुल्हा, करयन ठाव यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाव यौ दुल्हा, ए, असली लेके चलते हैं। असली या कि नकली देखाव यौ दुल्हा, अहाँ कते पढ़ल लिखल छी बताउ यौ दुल्हा, अहाँ कते पढ़ल लिखल छी बताउ यौ दुल्हा, डिग्री असली या कि नकली देखाउ यौ असली डिग्री लऽ के चलै छै, असली या नकली कि ना। नकली देखाउ यौ समधी। कनी डिग्री देखा देखा पे तो अपने पता चल जते। हां अब बोलो अरे ना। डिग्री लेके चलते हैं जेबी में, अरे घर में पेटी में पैक करके रखे हैं। कान देख कर बकरी चरवाहा छी, बकरी अरे, चरवाहा छी। अरे, अरे, अहाँ सुन्दरे छी तऽ कोन नीक करै छी? देखू हम नहि कहै छी कि हम सुन्दर छी तऽ हम मंगराइ लै छियै, ले हम असल में कहै छी चुपचाप दुनू बाप बेटा चल के खाना खा लेथिन। एकरा जे गारि पड़े बुढ़वा के लग गेलै तिये। भक भक का सही बात, एकदम सही। हाँ। देखिए देखिए ऐसा बात नहीं कहिए। तो कैसा बात कहे? समझ चल के चलिए, उठो, खाना उठो। खा लीजिए। चलो चलो खाना खा चलिए, लीजिए। चलो, चलो, खाना चलो, खा चलो, लीजिए। चलो, गुस्सा चलिए। में लिया डंडा, डंडा पकड़ो, चलो, हाँ। चलो। हाँ, खाना लगाओ, खाना लगाओ। अरे, बैठो, किया बैठो। ने? बैठो, बैठो। हाँ, दिया दिया बड़ भुखायल छै ला। सब्जी। गरमा आज गेलै। तो बैसू। हाँ, देखै छियै, खा ले फटक से बैठो गेल। ला, ला, पानी ला, बाल्टी ला, पानी के। से बुझे पेट दुखाइत होते आ झूठो के नाटक करै छथिन। से हाथ तो। भूख से पेट आपको दुखाइ छै। नहीं दुखा रहा है भूख से पेट। अच्छा से देखा अखन देखा हम के खाय। पता पता लग जेतै। कि साले समधी अंगना आ गया दरवाजा समझ के, साले समधी अंगना ला, जा ला। गया दरवाजा समझ के। अरे भूख बता दो। लगे तो साले ला, हम समधी एक दूसरे के खाने को चले। ओ, हाथ ये। अरे हाथ भूख और भैया, लगे स्वागत तो है, करना साले हमें भाग समधी के। खाने को चले। गया रसगुल्ला समझ के। बोली पर कंट्रोल उबालल सुथनी खा लिया रसगुल्ला समझ कते के। छीबै नै छै कते त गारि दै छियै। साले बरतिया अंगना गया दरवाजा समझ के। साले समधी अंगना गया दरवाजा समझ के। बातचीत करू ना समझ। लगे तो बातचीत साले करू। समधी पानी को को चले। प्यास लगे तो साले समधी पानी पीने को चले। हर लाल पानी जो पी लिया है शरबत समझ के। और हर तो जैसा लाल हुआ। पानी जो पी लिया है शरबत समझ के। पहले ये बताइए। गया दरवाजा पहिले जवाब दियौ ने समझ के। हमर बेटा की पूछै जा से। की पूछै छी? पूछू। ठीक छै। लो, पूछू। खाना खिलवा रहे हैं कि गाली दे रहे हैं आप? खाना भी खिला रहे हैं और गाली भी जब दे तक रहे हैं। नहीं कहब नहीं देब गारि तब तक खाना के स्वादे नहीं अहाँ आए। के जे कहै छियै हमरा ई कोन परंपरा साइकिल है? दिअ घड़ी दिअ तऽ डिग्री देखाउ न हीरो होंडा अरे दिअ। मैट्रिक में 2 बार फेल हुआ है, तीसरा बार में पास हुए हैं। क्या बात करती है? की भेल अभी तक खेलिए ना खाइयो ना शुरू करियो ना। इससे हे, ज्यादा परेशान नहीं करियो अच्छा समझ। नहीं करै अबू छी। आगले से तो बतेबे करिए ना। अरे परेशान नहीं कथी के करै नाम छी। फर्स्ट छी मैट्रिक में? हो कोनो फर्स्ट है तऽ डिग्री देखे लेतियै ना। डिग्री लोक ने बौआइ छियै घर में राखल छियै। जहने अहाँ बकलोल ओहने ने बेटा बकलोल। खाउ ने यौ। अरे हम नहीं खाएंगे। पाहुन खाउ ने पहिले यौ। हमर सामान दियौ नहीं तऽ नहीं तऽ राखल रहो। यो समझ पहले खाना खा लिया सामान तो भेटबे करत। जा जा। चल ना बात। खा जा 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 जा। यो उठा समय। नहीं देब। खाउ न आब नहीं गारि पढ़ब। नहीं गारि पढ़ब। खाओ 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 नहीं गारि पढ़ब। साले कला खा ले, खा लिअ, नहीं गारि लागल। अरे जब तक हमार मुंह मंगाई नहीं देगा तब तक हम नहीं खाएंगे। हैया इएह दऽ दियौ इएह ई सोन वाला। दाय गे दाय गे केहने छै से दाम दऽ ये दाय के दाय मंगलसूत्र। हाँ, हाँ, हाँ। ई कनी मनी के छै से हम दऽ दी हिनकर बेटा के। तऽ दैये देबै तऽ की भऽ जेतै? हमरा लागे बेटा के बियाह न अपने बियाह करे ला तार फरायल छै। हाँ, बा, हमरा तऽ लगा बेटा के बियाह नहीं केलकै, बेटा के बेचै छथिन। हाँ। बेचनाइ नहि भेलै। तऽ कथी खुशी से भेलै? दऽ देबै तऽ और अथी छै। कहना खुशी से। अरे खाओ ना। हाय, खाओ। आब नहीं गारि पढ़ब। खाउ खाउ खाउ। से अहाँ तऽ बुझियौ ना अगर नहीं खेली तऽ गारि देब। हाँ खाउ। गारि देब नहीं खेलखिन तऽ। अरे जब तक हमार मुंह मंगाई नहीं मांग होगा मांग नहीं जब तक पूरा होगा तब तक हम नहीं। अरे आप खाना खाइए ना आपको मुंह मांगा आप छोड़ देंगे। दियौ ई गाइरे सुनते। खाओ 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 खाओ। ए। देखी छुआ देली खाना छोड़ खाओ दे करते खाओ। अन्ना ने पकड़िए ई पागल नहीं छै अरे से चुप अन्ना रहिए। छीबै छै आ की जेतै मुँह जेतै। चुप रह, खाइ के खाओ रह ना बाप रे। बाबूजी ना। दियौ छोड़ दियौ नहीं खेतै ओ सरोजनी गाइरे जी, सुनते। की छोड़ जी? दियौ। एना करू ना अपने हाथ से खिया दिया। हाँ, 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 ठीक किया जी किया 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 कोई बात नहीं। अरे गेट बाहर करो हो गेट बाहर करो साले सुनो गाली गेट बाहर करो गेट बाहर करो सालो सुनो गाली गेट बाहर करो। अरे ई तऽ सिंपल भऽ गेलै। समधी के बहिनी खेलिए छिनार ना घुमे अभी तक। शहर समझ। बाजार रखे 10 10 गो यार। सामान आनलियै? हो हो कह देले हमर बेटा के नहीं लावे ला। अबैया ने। हाँ, अबैया, अबैया। हो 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 हो। सुनला हो, जल्दी हो। तनी सुनला बाबी बरुआ साब जइहा तनी सुनला समधी के हमरा बहिनी गारि देलहुँ। छिनार घुमे शहर बाजार रखे 10 10 गो यार तनी सुनला तनी साला तब जइहा तनी खाओ अपने से। सुनला। कने नहीं खाए अपना की उ जे छै देख।